मधुबनी जिला के खोर गांव में छी और अहाँ सबके बता दी अहाँ के बगल में आज देख रहल छी केरा के बगान छै। एहि बगान जे छै 25 बीघा में ई केरा के बगान छै और कम से कम देख सकै छी एमे हजारों और लाखों केरा के गाछ है और पपीता के गाछ अहाँ सबके बीच है। जे भी सरकार के द्वारा योजना चलै छै, जे हम सब कहै छी जे सरकार के केओ भी रोजगार के नहि भेटैया, लेकिन हम कहि सकै छी जे आइ काल्हि के रोजगार जे बेरोजगार छनि दिमाग से अपन रोजगार कऽ सकै छथिन और कहीं ना कहीं आइ खोर गाँव में हमरा सबके भेट रहल है। और हमरा सब बगल में एच सी फार्मा के मालिक छनि, जिनका द्वारा ई जे केरा के बगान लगायल गेलै और देख सकै छी कतेक बड़का एक बढ़िया युवा सबके लेल सीखऽ के लेल हम सब चाहै छी जे इस जगह से अहाँ जुड़ू और कहीं ना कहीं एहि जगह से एस सी फार्मा के जरिए केरा लऽ सकै छी। केरा के अगर मूलतः कहल जाय तऽ दानापुर, पटना, हाजीपुर एहि सबमे उन्नति फसल जे होइ छै केरा के होइ छै, लेकिन नहीं कहीं तऽ आब अपना सबके मधुबनी जिलामे खोर गाँवमे हमसब देख रहल छी जे केरा के जे एतऽ उन्मूल्य रूपसँ एतऽ उपजाउ कयल जाइ छै और कहीं ना कहीं आसपास के लोग के रोजगार देल जाइ छै। विस्तार से हम जानकारी ले बात करै छी। एच सी फार्मा के मालिक छनि और हिनकर देख रेख में एतऽ जे छै पूरा निगरानी होइ छै और बात करै छी जानकारी की परिचय की भेलै अपन। हम विपिन कुमार झा जी, एस सी फार्म केला बगान के प्रधान सेवक छी हम। अच्छा, शुरुआत कहिया भेलै भैया ई? 2019 में हम एहि चीजके लऽ कऽ संकल्प लेलहुँ कि हमरा कृषि क्षेत्रमे काम करबाक चाही, कियाकि देशके कृषि क्षेत्रमे काम करैके सबसँ ज्यादा आवश्यकता छै और युवाके ओतहि भूमिका होइ छै जतऽ देशके आवश्यकता छै। तऽ हमर एजुकेशन बहुत बढ़िआँ रहल, लेकिन एजुकेशन लेलाके उपरान्त हम सोचलियै जे हमरा देशके जतऽ जरूरत छै ताहि क्षेत्रमे काम करऽके चाही और कृषिके स्थिति ज्यादा खराब एहि देशमे भऽ गेलै बीचमे, कियाकि ओ सब परम्परागत तरीकासँ करै छलखिन हेँ। तऽ हम एजुकेशन लऽ कऽ आ बहुत सारा विभागके पौधाके डायरेक्टर सबसँ मिल कऽ हुनकासँ सलाह लऽ कऽ ई काम ठानलहुँ कि ई काम हमरा योग्य, ई एहि चीजके हमरा करबाक चाही। आब हम निरन्तर काम केलहुँ, बढ़िआँ रिजल्ट भेटल, भगवानके आशीर्वादसँ परिश्रमसँ ई सब प्राप्त भेल। तऽ हम निरन्तर कंटिन्यूसली जतेक अहाँ एतऽ डिमांड छै, जतेक कंजम्पशन छै, तकर पूरा करै लेल निरन्तर हम बढ़ेने चलि जा रहल छी। और अगिला किछु वर्षमे हमरा जतेक भगवान सामर्थ्य देता ओतेक परिश्रमसँ 24 घंटा हम वर्क करै छी, 24 आवर एक्टिव रहै छियै अपन कामके लऽ कऽ, कियाकि हमर जीवनमे एक मिशन अइ कृषि क्षेत्रमे बेहतर काम करनाइ, जरूरतके पूरा केनाइ। ई तऽ अहाँके ओ अनुभव भऽ गेल, अहाँ जे शुरुआत केलहुँ अखन तकमे बतेलहुँ हँ। की लगैए कतेक चुनौती रहलै और कतेक एतऽसँ रोजगार भेटै है लोक सबके? पिताजी कृषि क्षेत्रमे काम करै छलथि हेँ आओर बढ़िआँ आमदनी नहि छलनि, सबके स्थिति खराबे छै तऽ हुनको बहुत बेहतर नहि छलनि हेँ स्थिति। लेकिन जहियासँ ई काम केलहुँ तऽ हमसब ढेर सारा आदमीके रोजगार देलियै, एतऽ एगो सुविधा देलियै और हमरा ओतऽ जतेक आदमी काम करै छथि सबके टाइमसँ मंथली पेमेंट दऽ रहल छी और जे कतौ पेमेंट भेटैत हेतै ओहिसँ बेहतर सैलरी दऽ रहल छी। कतेक एतऽसँ रोजगार पाबि रहल छै लोक सब? तकरीबन 25-30 आदमी एतऽ रोजगार 30 आदमी? हाँ, एग्जैक्ट वो कम ज्यादा होइत रहै छै। अच्छा, ई फसल कतेक केरा गाछ हेतै एतऽ? एतऽ तकरीबन जे छै 30,000 पौधा लागल छै। 30,000? 30,000 पौधा लागल छै और अगर अहाँके बेहतर क्वालिटीके केला उत्पादन हैत तऽ कमसँ कम 600-700 रुपैआ प्रति पेड़ अहाँके आमदनी होइ छै। 600-700 रुपैआ प्रति पेड़, कियाकि ई बहुत उन्नत किस्म छै। G9 Bharat सरकार एतऽके वैज्ञानिकके इजराइल भेज कऽ ओतऽके नस्लके एतऽ लायल गेल छै ताकि एतऽ बेहतर क्वालिटीके केला उत्पादन होइ और किसानके अच्छा मुनाफा होइ। लेकिन ओ समय छै जे किसानके समझऽ पड़तै, कनि हिम्मत राखि कऽ किछु खर्च कऽ कऽ ई चीज करथिन तऽ किसानके बहुत बेहतर स्थिति भऽ सकै छनि। अच्छा, ई कनि हम एम्हर रोशनी देब कनि, ई अखन पूरा नहि पकलैया, ओ कच्चा है, कच्चा में अखन खूब कच्चा है। ई लगभग कतेक दिन में अखन ई केला जे छै मैच्योर नहि भेल छै, पूरा मैच्योर नहि भेल छै, कियाकि एहिमे जे छै से ब्लैक लागल छै एहिमे फूल। ई फूल झड़तै तऽ मैच्योर भऽ गेलै। अच्छा, ई तऽ फूल झड़तै तऽ हँ, मैच्योर भऽ जेतै। एहिमे तकरीबन अहाँके 20 दिन लगतै एखन मैच्योर होइमे, आओर तकरा बाद एकर हार्वेस्टिंग कटिंग होइ छै। कटिंग भऽ कऽ हमर फार्म पर जाइ छै, ऑफिस पर जाइ छै, ओतऽ हमर एसी चैम्बर कोल्ड स्टोरेज बनल छै। बगल में बनेने छियै? हँ, एकदम कोल्ड स्टोर अपन रैपनिंग सेंटर बनेने छियै, चैम्बर छै ओहिमे। एतऽसँ कटिंग भऽ कऽ जेतै, धुलाई होइ छै, धुलाई भऽ कऽ चैम्बरमे जाइ छै। आओर पकबितो छियै हमसभ तऽ इथिलीन एगो लिक्विड आबै छै, लाल रंग, लाल रंगके लिक्विड होइ छै, ओ कैंसरस होइ छै, हार्मफुल फॉर हेल्थ होइ छै। ओहिके इस्तेमाल हम नहि करै नहि करै छियै, छियै। बल्कि हम गैस मंगाबै छियै बाहरसँ, दिल्लीसँ ऑनलाइन कऽ कऽ, आओर ओहि गैससँ पकबै छियै जे कोनो भी मतलब कि एकदम हमरा शरीरके लिए उपयुक्त छै, ओ हार्मफुल नहि छै, ओ कोनो भी डिजीजके कारक नहि छै। आओर एतऽ ज्यादातर लोक जे पकबै छथिन बिना एसी चैम्बरके, ओ सारा हार्मफुल छै, ओ सब बैन छै। तऽ हम एगो बढ़िआँ क्वालिटीके देबैके लेल एसी चैम्बरमे केलाके पका कऽ सप्लाई दऽ रहल छी। बेचैत हेबै तऽ पैकारी के दाम में बेचैत हेबै, केना एकर मूल्य कते पड़तै? अहाँके ई केला जे छै जनरली मार्केटमे, मधुबनी मार्केटमे 60 रुपये दर्जन अच्छा क्वालिटीके केला। अहाँ लग से जेतै? नहि नहि, हम 40 रुपये दर्जन सप्लाई करै छियै। जतेक भी रिटेलर छथिन हुनका 40 रुपये दर्जन, जे दुकानदार छथिन हुनका एतऽसँ सप्लाई होइ छै आओर फ्री डिलीवरी सप्लाई होइ छै। आओर बाँकी जे होलसेलर जे अखनो दोसर दोसर जगहसँ मंगा कऽ सप्लाई करै छथिन, ओ सब हमरासँ हमेशा 15% ज्यादा चार्ज करै छथिन आओर डिलीवरी चार्ज सेहो अलगसँ लै छथिन। ताहि दुआरे हम जतेक केला सप्लाई दऽ पाबै छियै, सब रिटेलर एहि जोड़ा जोगाड़मे रहै छै कि केला हमरा खोरिसँ भेट जायत, ताकि सही मूल्य पर भेटत, एक्स्ट्रा चार्ज नहि भेटत आओर कस्टमरो हुनकासँ खुशी खुशी ओ लऽ पेथिन, कियाकि हुनका ओ रिटेलरो सस्ता देतनि, कियाकि ओकरा खरीद कम पड़ल छै आ ताजा माल रहै छै। तऽ ताहि दुआरे हमर मतलब एतऽ ज्यादा डिमांड भऽ गेल छै। ताहि दुआरे हम प्रयास करै छी निरन्तर एकर फार्मिंग बढ़ायल जाय, ताकि एतऽके जे लोड छै, डिमांड छै, ओ पूरा कयल जाय। अच्छा, पपीता के गाछ सब देखलहुँ हँ, कतेक हेतै लगभग? पपीता अखन 1400 पौधा लागल छै। 14। ट्रायल बेस्ड पर मई महीनामे लगेलहुँ हेँ, जे काफी बेहतर रहल है, फ्लावरिंग चालू भऽ गेल छै। अगिला 1.5 से 2 महीनामे अब एतऽ एच सी फार्मके पपीता सेहो मार्केटमे उतरि जेतै, जे एकदम फ्रेश भेटतै, सस्ता भेटतै, बढ़िआँ भेटतै आओर टेस्टी भेटतै, कियाकि पपीताके बहुत सारा नस्ल छै, कस्टमरके पता नहि चलै छै जे कोन पपीता मीठा हेतै, कोन केहन हेतै। लेकिन हमर जे पपीता लागल ओ ताइवान वेराइटी रेड लेडी 786 वेराइटी छै, जे उन्नत किस्म छै, जे ताइवान देशसँ भारत सरकार एतऽ अनने छै। अपना ओतऽ जी9 केवल फार्मिंग, जी9 नस्ल छै इसराइलके, वएह क्वालिटीके एतऽ उत्पादन होइ छै। सब क्वालिटीके उत्पादन नहि होइ छै, कियाकि ओ व्यापारिक दृष्टिकोणसँ ओ ओतेक सही नहि होइ छै जे बहुत सारा क्वालिटीके हम उतारि दियै। आ दोसर कि अखन जतेक भी एतऽ डिमांड छै, आब जी9 हम पकड़लियै, जी9 के पूरा नहि कयल होइए तऽ हम दोसर वेराइटी कतऽसँ दऽ सकै छी? ओहिमे हम ज्यादा एतेक ज्यादा लोड छै, कंजम्पशन छै, जे पूरा नहि कयल होइए। तऽ एहि लेल हम निरन्तर अगिला सालके फार्मिंगके तैयारी अखने कऽ रहल छियै, जे आब कमसँ कम एतऽके डिमांडके पूरा कयल जा सकै। आओर जखन हमरा बुझायत जे हमर पूरा भऽ रहल अइ क्वालिटी, तकर बाद हम दोसर पर विचार कए रहल छी। हमरा assistant director of horticulture, assistant director बागवानीके मधुबनीके, ओ हमरा कहलथि हे जे दोसरो नस्लके जरूरत छै, दोसरो वेराइटीके कस्टमरके जरूरत छै, ओहिपर अहाँ ध्यान दियौ। हम कहलियनि बिल्कुल सर, जरूर, हमरा अगर मौका भेटय तऽ हम ओहो क्षेत्रमे काम करब। विचार चलि रहल छै दोसरो नस्लके पौधा, जैसे कि मालभोग छै, जे उन्नत नस्ल छै, तऽ ओहि सब पर विचार चलि रहल छै आ जरूरत जरूर पूरा कयल जेतै। बहुत बहुत धन्यवाद। देखलहुँ भैया से जानकारी लेलहुँ आ एतऽ के बारे में जानकारी, हर जे छै अथी नस्ल के केरा भेटत, पपीता भेटत। और कहीं ना कहीं आबै वाला समय में अगर अहाँ खोर गाँव आउ तऽ एहि जगह पर जरूर विजिट करू और एहि जगह पर आबि कऽ, जे ई जगह छै एच सी फार्म छै, एतऽ आबि कऽ संपर्क करू और वीडियो के कनि बेसी से बेसी शेयर करू। बहुत बहुत धन्यवाद।